बुझियौ अपना गाँव समाजमे दू चारि गो लोग अहाँके एहन मिलत जे बुझियौ एकदम भगवानके खूब मानत, देखावटी पूजा पाठ खूब करत, अहाँके देखायत, हमरा देखायत, सबके देखायत, गाँव समाजके लोकके देखायत। ए हमरा से ज़्यादा तो भगवान के बड़का भक्त कोई होबे नहीं करत, हमरा से ज़्यादा तो भगवान के कोई मानबे नहीं करत। आ लेकिन ओकर जे कुकर्म देखबै, एह ओ हमेशा बुझियौ ओकर कुकर्म सबके मुँह काला करे वाला हो। समाज में बुझियौ ओहने इंसान के कारण समाज बदनाम हो जाइ छै, बुझलियै ने। दू चारि आदमी एहन होत समाज के बदनाम करत, घर परिवार के बदनाम करत, आ कुकर्मी पापी दुराचारी ओकरा से बड़का अहाँके नहि देखेटा मिलत। आ ओतबे अहाँके देखावटी खाली धर्म धार्मिक कार्य करत, भगवान के फास्टिंग करत, भगवान के उपवास करत, सब कुछ करत, लेकिन ओतबे बड़ा ओ पापी इंसान होत, समाज के कलंक करत, घर परिवार के कलंक करत। तो दू चारि टा अहाँके गाँव समाजमे अहूँके नजरमे होबे टा करत।